चूसे में मजा आवे है ना। हाँ यो पंडित जी, पंडित जी हाँ अहाँ की धिया पुता नहीं लॉलीपॉप लऽ के चलि आबै छियै? की करू, दक्षिणा में मिल जाए तो ले ले छी, फ्री के सामान छोड़े के थोड़ी ना चाहिए। दक्षिणा में लॉलीपॉपो मिले है? कुछो मिल जाए। बात है अहाँ स्पेशल पंडित जी छियै ना, अहाँके तऽ लॉलीपॉपे के डिमांड होइत होत, ताहि दुआरे मिलैया अहाँके। ये हाँ कहियौ ना। सुनू ना, मुर्गा खेला बहुते दिन हो गेल, बड़ा मन करे है खाए। बाप रे बाप पंडित जी, एक बेर तऽ चोरा कऽ खा लेलियै मुर्गा तऽ अहाँके मन अहाँके बहिस कऽ दूर भऽ गेल। मुर्गा जे खेबै से गाँवमे लोक जे देखत, केओ अङ्गनेमे चलि एतै, अगर पता चलतै जे पंडित जी पूजा पाठ हमरा सबके घरमे करबै आ मुर्गा खाए भात खाए, तऽ कतौके इज्जत रहत अहाँके? आँय कुछो नहीं होते, वो बसवारी वाला घर है ना, ओके पीछे में बना लेब आ कोना में बैठ के दोनों आदमी खा लेब आराम से। खायके तऽ हमरो मन करे है, अपन जीवन कैला लोक जायल करतै, लेकिन हमरा डर लागे जे कहीं ककरो पता चलि जेतै तऽ की कहतै जे केहन है दुनू प्राणी अङ्गनामे मुर्गा बना कऽ खाए। नहीं पता चलते केकरो। अहाँ एगो काम करू, मसाला उसाला पीस के राखू, प्याज उआज काट के राखू। हाँ। लेके आबै छी बड़का बड़का टंगड़ी वाला मुर्गा। ठीक है, लेकिन चोरा कऽ आनब, देखा नहीं केओ पूछे तऽ कहबै आलू प्याज है, ठीक ना? धोती है ना? हाँ ठीक है, जाओ चोरा कऽ लेने आबि जाओ। बाप रे बाप, आइ तऽ मुर्गे बनते, रोज तऽ लॉलीपॉप खाइ छलियै, आइ तऽ मुर्गा खेबै। जाइ छै मसाला पीसै। साला के दही चूड़ा खा खा के पूरा दक्षिणा में पूरा पेट खराब हो गेल छल। अब जाइ छी मौगी कहबै बनो मौगी मुर्गा, मुर्गा भात खेबै, बहुते मजा एतै। ताहि मजा से खेबै आइ पूरा। यौ पंडित जी, एहिमे की छै यौ? दक्षिणा छै, केला सेब सब छै एहिमे। केंदर हमरो। नहीं नहीं पंडित आइन के ले ले जाइ छियै हम। पंडित जी पंडित आज के ले जाता दुए पंडित आइन बड़ा मेहनत से ले लिया खरीद के। कितने टाइम लागि गेल? देखो तो हम एते प्याजो काटि लेलियै, एते देर लागे आबे में। की कहू, भीड़ भाड़ छलै ना तो छुपा उपा के लाबे पड़लै या। प्याज कटि गेल ना। आइयो रास्ता में केओ देखबो केलक आ नहि? उ एगो बच्चा छलै, उहे पूछे छलै कथी ले जाइ छी पंडित जी, हम कहली दक्षिणा मिललै केला सेब सब उहे छै। कहलियै नहि ने ओकरा? नहीं नहीं। तहन तऽ ठीके केलहुँ। सुनू ना। हाँ बोलू। अहाँ एतऽ बैसू आ तेल मसाला सब एतऽ आनि कऽ रखियौ, हम आबै छी। हम तैयार करके रखै छी, जल्दी से धो के लाउ। हम आबै छी कल। ठीक छै। आइ तऽ बढ़िया से खेबै पेट फुला के। कते दिन से मुर्गा भात नहीं खेने छलियौ। बाप रे बाप, हमरा तऽ डरो लागैया पंडित जी जे बनबै छथिन अङ्गनामे, केओ जे देख लेतै तऽ की कहतै जे ई सब पंडिताइन पंडित दुनू मिलकऽ खाए मुर्गा मीट सब। कोनो बात नहीं, ओना तो तऽ के एतै अङ्गना अभी तो नहीं, जल्दी जल्दी धूप कऽ दो। पंडित जी पहले धूप आनि देलहुँ। ठीक है, तेल उल कनी लेके आओ और पचफोरना सब लेके आओ, तब तक हम कहलहुँ सब ओरिया के रखबै तऽ किछो नहि ओरियलियै। नहीं मिलला, की करू, लेके आओ। हमरा तऽ डरो लागे कि अङ्गनो में चलि जेतै। जल्दी लेके आओ, ढाक के रखै छी एकरा, तो देखू ने। कहाँ रहि गेली? जल्दी आओ ना। हैया एलियै यौ, लाओ ना। लिअ। आइयो अहाँ बुते भऽ जायत? तऽ धरबे नहि कर रहल हमरा से। बनाउ, अहाँके हेल्प करबायब हम। बनाउ तऽ। हटू हटू। जब तक हम एहि सबके कनि पन्नी में धर लै छी उठा के। बनाउ अहाँ। रहऽ दियौ ना, बाद में फेकबै, बनि जेतै तकर बाद। देख लेते ना लोग सब, अयतै तऽ कहतै एते एते प्याज कथी ला काटे छौ। ए तऽ कहबै पनीर के सब्जी बनेने छलियै, पनीरो के सब्जी में प्याज कटाइ है ना बहुते, से नहि बुझै छियै। एकरा कनि ढाकि के राखू, अगर कोई देख ले तब दिक्कत हो जाए। ढाकू एकरा। पंडित जी हमरा तऽ बड़ा डर लागे, कहीं पता चलि गेलै तऽ की कहत? अहाँके तऽ पूजो पाठ करबै ला केओ नहि बजाय। कोई बात नहीं, सब बजेतै। श्राद्ध करवावे ला बोलेते ना, पूजा करवावे ला नहीं बोलेते। हाँ से बात तऽ ठीके कहै छियै अहाँ। बस हो खैर गेल। कोनो बात नहीं, जल्दी जल्दी बनि जेतै तऽ खा लेबै की? ठीक ठीक, बनाउ तऽ। अरे पंडित जी हाँ, अहाँके मुर्गा के कथी नीक लागे है? हमरा तऽ मुर्गा के हड्डी बड़ा नीक लागे है। हड्डी नीक मजा लागे? आबैत रहे बड़ा। ओ ठीके है। अहाँके कथी नीक लागे है? हमरा? हाँ। हमरा तऽ मुर्गा के ना लेग पीस बड़ नीक लागे। हाँ तऽ उहो लायल छी अहाँ ला, 2 गो लायल छी। हाँ। हम कहले कि हमर कनिया है पंडिताइन, उ खेतै हर का के रांग लायल छी अहाँ ला, खायब अहाँ बढ़िया से मस्ती में। हाँ पंडित जी। हाँ हाँ। पंडित जी इन्हो ओन्ने देखैत रहबै, नहि तऽ केओ अगर आबि जेतै तऽ बस खाइते रहि जायब। देखै छी अहाँ बनाउ ना, टेंशन नहि लू, अहाँ बनाउ बस फटाफट। हाँ ठीक छै ठीक छै, अहाँ नहि टेंशन लिअ, बंद कऽ दियौ। यौ छोलनी नहि आनलियै पंडीजी जी? हाँ तऽ जल्दी छोलनी लाउ ने। लारू लारू कहीं कोई आ नहीं जाए ना तो इतने बेइज्जती हो जाए पंडित के कि पूछू मत। आब के आयत, अखन दुपहर के टाइम छै, अखन केओ नहि आयत अंगना। अरे हमरा तो शक होई है, वो छौरा मिलल छला गली में, कहीं उ नहीं बता दे गांव में हल्ला करके। तऽ अहाँ थोड़ी ककरो कहलियनि जे मुर्गा लऽ के एलियै, अहाँ तऽ किछु आओर कहने छलै ने। हमरा पीछे करे छला ना, दिक्कत तऽ इहे बात के है ना। ए तऽ पीछा करै छलै तऽ ताबे बनि जेतै, अहाँ घबराउ नहि, बुझलियै पंडीजी। ओनाहितो अहाँके हम कहने छलहुँ कि नहि खाउ मुर्गा मछली, छोड़ि दियौ, तऽ अहाँके तऽ पेट माने वाला है ने, जखन तखन अहाँके मुर्गे मछली चाही। आ एनामे एक दिन पकड़ायब तऽ केओ गाँव घरमे पूजा नहि पाठ करे देत अहाँके। कोई बात नहीं, चलते श्राद्धे करा के रह जेबै हम, पूजा नहीं करवाबे तऽ। हाँ की करबै, अहाँ जे कहबै से हमरा करे पड़तै ने, कोनो बात नहीं छै। पंडीजी चारो कात देखैत रहब। रे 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 भाई, पंडित जी के घर किधर है? है गली में। गली में सीधे है? सीधे सीधे ठीक। यो पंडित जी, यो पंडित जी। की भेल की भेल? पप्पा कहलक सत्यनारायण भगवान के पूजा छै। हाँ तो आइ 1 बजे अहाँ चल अबै। हाँ ठीक छै, चल जेथिन। ठीक ठीक, जाओ जाओ, आ जाए हम टाइम पे आ जाओ। हाँ बोलू ना। खाना के स्वाद बड़ा आबि रहल है। आज पनीर चावल बना रहल छियै ना, दक्षिणा में मिलले छै। जाओ जाओ आ जाओ। एते जल्दी केना कहै छी? जाय जाय जाओ ना पंडित जी, चल जेथिन, अहाँ चल जाओ आराम से। पनीर के बना रहल छै, साथ में चल जैतियै से नहीं। नहीं टाइम लगतै, खाना पीना खेथिन तब जेथिन, अहाँ चल जाओ। आबै छी जाओ बौआ, जल्दी आ जा, पूजा करवावे के है ना। जाओ जाओ, कोनो श्राद्ध थोड़ी ना करवावे के। जा बाप रे बाप पंडित जी, अखन तऽ बचि गेल, अभी प्याजे डालल छलै, अगर जे कहीं मुर्गा डालल रहते रहे तऽ देख लेते रहे तऽ सौंसे गाँव में कहि देते। उधरे से तऽ नहीं डालने छली। ठीक छै, ठीक बनाओ जल्दी पंडित जी। बोलू ना, मुर्गा डालू ना, देख कऽ देख कऽ किछु होइ नहि। भुजू भुजू जल्दी भुजू पंडित जी, एकरा निकाल दियौ दुनू के। देखिए देख ले तो बवाल हो जाए, जिंदगी पूरा खत्म हो जाता। नहीं देखते पंडित जी, आप थोड़ी क्यों आते, क्या दिन छलावे वाला ठीक नहीं है, लुच्चा लफंगा सब अखन घुस जाए घर में, दरवाजो नहीं ना लगेने छे घर में जे खटखटा के एती त की कर। से बात ठीके कहै छै पंडित जी, अहाँके एते रुपैया मिलैया पूजा पाठ करबै छै तऽ कैला लगबै छी? हाँ कोई नहीं, अब की बार लगवा लेबै, टेंशन नहीं लू। हर बेर तऽ अहाँ सएह कहै छियै, लेकिन अब की बार रुक जाओ, पूरा काम हो जाए फिक्स, पूरा पक्का उक्का करवा देबै घर में एकदम, अहाँ आराम से मलकिनी जगता रहब। पंडित जी के घर तऽ मालूमो नहीं छै हमरा। अच्छा रे फेकना के बेटा, की भेलै यौ? पंडित जी के घर के मर छै रे? पंडित जी के की बात छै, सब पंडित जी के खोजे है, पूजा करवावे के छै, केमर छै घर? चल हम तोरा आंगने ले चलै छी। चल तऽ चल तऽ। रे लोग सब कहै छै जे पंडित बहुत अच्छा छै। हां हमहूँ देखलियै। हैयो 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 है छै घर, ये घर छै पंडित जी के। चल घर तऽ बड़ा निमन छै रे, कथी गमगमात हौ रे पंडित जी के यहाँ, की बनल छौ? आई लग आई सही में देखलियो गली में एते ले जाइ छलो पन्नी में। अच्छा ठीक छै, चल पंडित जी से बात करै छी। चल तऽ पंडित जी, पंडित जी की यौ की हाल छै? ठीक छै, अपन कहियौ। पंडित जी की भेल बोलू? पूजा करवावे के छै। भेजात भेजात। बड़ा गमगमात है यौ। है तो ओनाहिते गमगमाय छै, पनीर के सब्जी बनेलियै ने दिन में, उहे गमगम करे छै सौंसे। हमरा तऽ मुर्गा गामे लागे। बाप रे बाप केहन बात कहै छै, मुर्गा वो पंडित जी के घर में। छी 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 छी, राम राम राम। अच्छा ठीक छै पंडित जी, हम चले छी, 2 बजे पूजा छै। 2 बजे है? हां 2 बजे छै। ठीक है पंडित जी, खा पी के चल जेथिन। कथी हुलुक पुलुक करते बिलाइ नहीं, जाओ ना जाओ। बड़ा गमकै छै। जाओ ने, कथी ला हुलुक पुलुक करते अहाँ सब, जाओ जाओ। रे बाप, आइ तऽ जान बचि गेल, भावो से देखलक नहीं, देख ली तऽ हम कहै छली जल्दी जल्दी बना ले छी। की बनाओ बनाओ जल्दी बनाओ जल्दी बनाओ, बड़ा लेट हो गेल हो भगवान, देख ले तब पूरा नरक हो जाए। बड़ा गमकै छलो पंडित जी के यहाँ। रुक, हमरा ना कोनो गड़बड़ बुझा गेल, पनीर के मुर्गा के अंतर न होई है। हमरो बुझाय छै, चल छुप के देखै छी। देखा त कथि चल त पीछे आराम से आराम से। ये बनल नहीं, बड़ा मन चटपटाए है, जल्दी निकालू ना एगो पंडित जी। हां कोनो में डरो लागे नहीं यो पंडित जी, रुको आंख हम दै छी हां ना, खा के देखियो रे छी ले। हां बस बस रहे दिए, एकेटा रहे दिए, एकेटा रहे दिए, बाद में खाएबा। खाओ आराम से खाओ, गरम है रुको ना। ये पंडित आए और की बड़ा मस्त बनैली है। खाओ ना आराम से, आरो बन जते आरो खाएब की हम खा लू ना। नहीं नहीं हमने अभी पहले बन जते के बाद खाएब। ठीक ठीक। अरे सार पंडित जी ई त मुर्गा खाय छौ रे। तोरा कहने रहलियो ना कि दाल में काला है, ए दुआरे छुपावे। चलो चल त चल त देखी देखी चार पंडित जी के के ओ पंडित जी कुत्ता नाच केला तीरै छी। नहीं नहीं छुपाओ, हम देख लेली। कुछो नहीं है यो पनीर के सब्जी। हां त नष्ट क देलिए दूर यो पंडित जी। नहीं त पंडित जी यो पंडित जी की भेलियो? 2 बज गेले अभी तक नहीं आलिए। महाराज नहीं तन पंडित जी मुर्गा खाय छै, वो देखियो ओमे बनेने छै। नहीं मुर्गा नहीं पनीर के सब्जी छलै। मुर्गा छै देखा दे हम खोलका। अहाँ त नष्ट कर देले, अहाँ से त कोई पूजो नहीं करा दूर पंडित जी। नहीं त एहन नहीं करू, एहन हमरा घर में भगवान ये पनीर बने छियै। पनीर कनी खाइए के मन छले पंडित जी के त बनाइए लेलिए हम सब, त कोन जुलुम भ गेलै? जुलुम हो गेलै। भगवान जे हमरा घर में देखते त तै लोग हमरा बलजोरी भागा देलक। हां त हम त देखै छियै माल कंटी लेन छियै की अहाँ सब कोनो नहीं खाइ छियै? जे हम सब खा लेते त बजै छी। हम खाइ छियै, एकर मतलब की हमरा घर में पूजा छै, भगवान के पूजा करे है, नहीं खाए के चाही। त नहीं खाए के चाही, जेना लगे अहाँ सब के जीवन है, पंडित जी आर के जीवन नहीं है, उ सब नहीं खेते मीट मछली। एगो काम करू ना, अहाँ सब के खाए के त अहूँ सब खा लू कनी। दूर पंडित जी नहीं त हमरा घर में पूजा छै, खबै से अहाँ से आप कहियो पूजो नहीं करब। जाओ भर गांव में सोल करे, हम ही ना करे रे सका जैसे कोई लागे छी अहाँ सब। नहीं नहीं जाओ वहां से आप पूजा नहीं करब। गांव में नहीं, गांव में चल हम जाय छी, हम अभी जाय छी पूरा गांव में जाय छी ढोल पीटेला। हटा खा चला खा लू ना, चल आए अभी जाय छी गांव में सोल करे। एगो पीस ओ गांव जाय दियो, चल गेल त पंडित जी के नाम करिए, कहीं हल्ला नहीं कर दे जाके पूरा गांव में। ए कर दे त कर दे, ताबे अहाँ खा त लेब ना, पेट में चल जात, ओकरा जे होते से सोचल जेते। जाओ ठीक है चलू देखल जेते और रह दियो, जे होय के होते आब होते।